अंतमे कए बेर अंत कहि देलहुँ, लेकिन अंतमे सर अपन जीवन के अनुभव के आधार पर किछु कहबै। जी, हमसब अपन जीवन के आधार में कहबै, अहाँ जे पेशा में लागल छी ओहि पेशा के अहाँ मंदिर बुझू, भगवान बुझू, आ ओहिसँ जे अहाँके प्राप्त होइए पारिश्रमिक, एकरा प्रसाद बुझू। यदि एहिमे संतुष्ट नहि छी तऽ अहाँ ओ पेशा छोड़ि दियौ। के लागि अहाँ असंतुष्टो छी, ओहि पेशामे लागल छी, तऽ अहाँ मनसँ काम नहि कऽ सकै। जेना टीचरे छी, हमरा सुविधा नहि है, हमरा ई नहि है, हमरा तलब कम दैए, हमरा टाइम पर तलब नहि दैए। बहानाबाजी नहि। बहानाबाजी नहि, मतलब हमर एकेटा काज, मतलब कि अहाँ जाहि पेशामे छी ओहि पे, जाने स्कूल हमसब मंदिर मानली, कहीं भी जाहि स्कूल में गेल ओकरा मंदिर मानली, और हम ओहि मंदिर में जाके पूजा विद्यार्थी ओकर भेलू पूजा पाठ केली, आ हमरा जे तलब मानि ने, हम जाहि समय में रिटायर भेली तऽ हमर सब चीज जोड़ि कऽ 18,000 तलब भेल। आब अखनी हम पेंशन पर भी कर गेलहुँ 39,000। तऽ अनुमान करू, जाहि समय में हम टीचिंग शुरू केली तऽ हमर तलब रहै 4.25। आब तऽ हम यदि असंतुष्ट रहिती तऽ हम रहिती तऽ किछु नहि नहि कऽ मतलब सकैत छी। ताहि लेल हमरा सबके तऽ उहे बुझी, 4.25 से तलब हम पा रहल छी, ई तऽ गौरव बुझी। लेकिन अखनी की है, हर आदमी, अधिकांश आदमी, हर तऽ नहि, अपना पेशा से असंतुष्ट सब कोनो क्षेत्र में कोनो किया नहि क्षेत्र में होय। जाहि क्षेत्र में बात है। तऽ हमर एकटा विनम्र अनुरोध छै हुनका सबसँ, अहाँ या तऽ पेशा छोड़ि दियौ, आ नहि छी तऽ ईमानदारी पूर्वक काम करू। अहाँके अवश्य समाज मूल्यांकन करत, पदमे छी नहि करत, लेकिन जेना मानि लिअ हमहूँ पदमे रही, बड़ विरोध होइ, बड़ समस्या होइ, लेकिन अखनी विरोधियो सब है जे ओहने दृष्टिसँ, समान दृष्टि देखै छै। ताहि लेल हमरा सबके सबसँ इहे कहबै, मतलब अपना पेशा प्रति समर्पित रहू।